श्रोता बंधु देख रहल छी अपने सब ई जे अखन देख एकरा की कहै छै यौ? बेंत छै, बेंत। बेंत भेलै। कोन बेंत भेलै? भूत अथी छलै, देवता। देवताके लेल जे अबै छथिन, मतलब अथीके ई की कहै छै, सतवत जे करबै लए आबै छथिन, हुनका लेल ई रहै छै। नहि ओ देखियौ, ई बेत होइ छै एतऽ जे सतवत करबै लए अबै छथिन, पूजा पाठमे जे लगै छै सलहेश गोसाई सबके आओर सलहेशो पूजा सबमे अहाँ सब देखैत हेबै। ई स्पेशल कोनो अथीके होइ छै की बेंत? आयो, ई स्पेशल कोनो अथीके होइ छै बेंत की? अलगे अबै छै लकड़ीके? ओ ई चीज बड़ा एकदम अनोखा चीज है। ई अहाँके जनरल चीज नहि छै जे ई सब जगह मिलत। आओर ई स्पेशल देख लियौ, ई तैयार छै। देखैत हेबै अपने सब, सतबत सब जे करबैत अबैत गोसाई सब वाला या झाड़ फूक पंजियारी सब जे खेलैत हेथिन, तऽ ओहि सबमे ज्यादा यूज करल जाइ छै। श्रृंगारमे देखियौ, चूड़ी लहठी हर तरहके चीज एतऽ जे छै उपलब्ध छै। रंग बिरंग के दोकान एतुका आओर शोभा सुंदर के चकाचौंध कऽ दै छै। अखन तऽ खाली खाली सुना सुना लागि रहल छै, नहि तऽ चारू बगल ई हरा भरा आओर बाजार रहै छै। बाढ़िके कारण एहि बेरके गंगा जी जे छै से बहुत भरि गेल चुकल छथिन। देखै छियै, छोट छोट बच्चा सब नहा रहल छै, मुदा बहुत कातमे ई सब छथिन। इएह अगर दूर रहितै तऽ बुझियौ कतेक आदमी दहायो जाइ छै एहिमे। दूर दूर तक देखियौ, ब्रिजके काम इम्हर सेहो चलि रहलै हन। गंगा जीमे कतेक बेर बनलै आओर कतेक बेर गिर गेलै। एक ब्रिज तऽ छैहे, अपने सब देख रहल छी। ओ ऊपरसँ सब चलै छै बस ट्रेन सब ऊपरसँ जे छै, सॉरी, ऊपरसँ जे छै से देखै छियै, टेम्पू बस गाड़ी ई सब चलैए। आओर ई वाला जे देख रहल छियै दोसर एकर स्टेप जे छै, ताहि परमे ट्रेन चलै छै। आओर नीचा सिमरिया धामके गंगा नदी। गंगा मैयाके कृपाके जतेक वर्णन करी ओतेक कम अइ। चारू दिस देखै छियै गंगा मैयाके। आओर धारमे देखियौ करेंट कते छै, देखै छियै। जे भी पूजा कऽ कऽ जाइ छै, गंगा जी खुद अपने आप जे छै से जे भी प्रसाद चढ़ा कऽ गेल, तऽ गंगा जी अपना शरणमे लऽ लै छथिन ओहि प्रसादके। बहुत दूर तकमे घाट अइ। ई सब घाट तऽ ढहि गेलै हन।